नमस्कार, स्वागत अछि अहाँ सबके अपन YouTube channel Aditya arts class में। नमस्कार, स्वागत अछि अहाँ सबके अपन YouTube channel Aditya arts class में। आइ जे अहाँ सब क्लास अछि 2021 में सेंटअप एग्जामिनेशन में जे पूछल गेल लघुत्तरीय क्वेश्चन ओहिके हम आंसर ले के अयलहुँ हन। देखियौ अहाँ सबके एग्जाम भली 2025 में अछि, मुदा जे पिछला साल सब क्वेश्चन सब अछि एग्जाम दृष्टिकोण सबसँ बहुत महत्वपूर्ण अछि। ठीक छै, तऽ अहाँ सब एहि वीडियो में देखबै 10 गो महत्वपूर्ण लघुत्तरीय क्वेश्चन 2021 में बिहार बोर्ड के तरफ से पूछल गेल जे सेंटअप एग्जामिनेशन भेल छल ओहिके हम आंसर की लघुत्तरीय के लऽ के अयलहुँ हन। देख सकै छी अहाँ के सामने क्वेश्चन छै अहाँ के 10 गो 15 गो छै, मुदा एहिमे अहाँ के हम 10 क्वेश्चन के आंसर बतायब। ठीक छै, जेना पहिल क्वेश्चन छै, ध्यान में देखियौ, सीमंतनी में, हाँ, सीमंतनी में बूढ़ ज्योतिषी के आशा से बेसी पुरस्कार के भेटलनि? एहिके जवाब भेटत अहाँके। दोसर में हाथी दांत के अर्थ की होइ छै? तीन नचारी केकरा कहल जाइ छै? चारि में क्रिसमस कोन समुदायक पर्व थिक? ई कोन दिन मनावल जाइत अछि? पांच में डॉक्टर सर सी वी रमनक जन्म कतऽ भेल छलनि? छह में कृष्ण के हरि दामोदरक पदवी कोना भेटलनि रहै? ई सबके जवाब जे छै ध्यान देबै एहि क्लास में अहाँके भेटत। और अहाँके एग्जाम दृष्टिकोण से सब क्वेश्चन बड़ महत्वपूर्ण अछि, ध्यान देबै बहुत महत्वपूर्ण। तऽ चलू तऽ सीमंतनी में बूढ़ ज्योतिषी के आशा से बेसी पुरस्कार के देलकै रहे? तऽ राजा जे छै अहाँके वृद्ध गण के अमृत सनक वाक्य से तृप्त भऽ कऽ आशा से अधिक पुरस्कार प्रदान करै छथि। की आशा से बेसी पुरस्कार प्रदान करै छथि? कियाकि वृद्ध देवान जे छै अहाँके बहुत हुनक कन्या के बारे में बहुत बड़ाई करै छै, की हुनक भाग्य के विषय में कहै छथि। तऽ ई सब प्रसन्न भऽ कऽ राजा जे छै अहाँके वृद्ध देवान के आशा से बेसी परितोषित दैत अछि। चौथा नंबर दोसर क्वेश्चन छै अहाँके, हाथी दांत के अर्थ की होइ छै? हाथी दांत के अर्थ की होइ छै? देखियौ, हाथी दांतक अर्थ नहीं, हाथी दांतक शीर्षक प्रबोध नारायण सिंहक प्रसिद्ध एकांकी थिक। की छै प्रसिद्ध एकांकी छै अहाँके हाथी दांत जे छै शीर्षक प्रबोध नारायण सिंह के प्रसिद्ध की छै अहाँके एकांकी छी, ठीक ने? कथी देखो एकांकी छी, एकांकी छी। एहिमे वर्तमान युवक स्वार्थी भ्रष्ट नेताक चित्रण कयल गेल अछि। यानी एहि पाठ में अहाँके वर्तमान यानी भाई जे स्वार्थी और भ्रष्ट नेता सब छै हुनक चित्रण कयल गेल अछि। जानते छी कि हाथी के बाहर निकलल दांत जे छै अहाँके दिखावटी होइत अछि, मुदा असल दांत जे छै ओकर मुंहक भीतर होइ छै, ठीक ने? यानी हाथी के बाहर निकलल दांत जे छै की होइ छै? देखावटी होइ छै। देखबै कि हाथी के जे मुंह से बाहर जे निकलल दांत रहै छै बस ओ देखै वाला रहै छै, ओहिसँ थोड़े ने खाइ छै। असल दांत जे छै अहाँके हाथी के मुंहक भीतर रहैत अछि। ठीक वएह प्रकार जे छै आइ काल्हि के नेता सब जानबै चलू चलै छी क्वेश्चन नंबर 3 पर। नचारी ककरा कहल जाइत अछि? कहल जाइत अछि। नचारी ककरा कहल जाइत अछि? कहल जाइत अछि। नचारी ककरा कहल जानबै? नचारी केकरा कहल जाइत अछि? तऽ जानबै नचारीक नचारी मैथिली धारणा अनुसार ध्यान कहि सकै छी। की भेलै यौ अहाँ सबके? सर वॉइस नहीं आ रहा है। हम तऽ सिंह वॉइस। अच्छा यस सर। अच्छा आब जेतै वॉइस भऽ जेतै। जानबै नचारी छै अहाँके नचारी मैथिली धारणाके अनुसार ई सिद्ध होइत अछि जे नचारी शिव विषयक भजन मात्र थिक एवं विद्यापतिके समयमे नचारी नामसँ विख्यात छल। कि नचारी विद्यापतिके नामसँ विद्यापतिके समयमे नचारीके नामसँ अहाँके की छल? विख्यात छल। नचारी धनबै मैथिली धारणाके अनुसार सिद्ध होइत अछि जे नचारी शिवके विषयके भजन मात्र थिक एवं विद्यापतिके समयमे किनका समयमे? विद्यापतिके समयमे नचारी छै अहाँके नचारीके नामसँ की अछि? विख्यात छली। 4 नंबर क्वेश्चन, क्रिसमस कोन समुदायक पर्व थिक? क्रिसमस कोन समुदायक पर्व थिक? ई कोन दिन मनावल जाइत अछि? जानते छी। जानबै क्रिसमस जे छै अहाँके ईसाईके सबसँ पैघ पर्व थिक। क्रिसमस ईसाईक पर्व थिक आ ई जानबै किनक? ईसाईक। जेना अहाँ हम मिथिलाञ्चलमे अपना बिहारमे हमरा अहाँ सबके छठि पाबनि सबसँ बड़ पाबनि छै ने, कहै छै बड़का पाबनि। वएह प्रकारसँ जानबै क्रिसमस जे छै अहाँके ईसाईक सबसँ पैघ पाबनि अछि। आ ई पाबनि जे छै जानबै अहाँके 25 दिसम्बरके मनावल जाइत अछि। विशेष कऽ ई पाबनि जानबै अहाँके पिकेडली लंदनमे, पिकेडली लंदनमे मनावल जाइत अछि। कतऽ? लंदनमे अहाँके बेसी की छै? लंदनमे अहाँके बेसी ईसाई धर्मके लोक सब रहैत अछि। चलू चलै छी question number 5। Doctor sir C V Raman के जन्म कतऽ भेल छलनि? Doctor sir C V Raman के जन्म कतऽ भेल छलनि? तऽ जानते छी जानबै doctor sir C V Raman के जन्म कतऽ भेल छलनि? तऽ डॉक्टर सर जानबै डॉक्टर चंद्रशेखर वेंकट रमन के जन्म जे छै अहाँके 7 नवम्बर, कते? 7 नवम्बर 1888 ईस्वी के तमिलनाडु राज्य के प्रसिद्ध शहर त्रिचनापल्ली में मध्यम वर्गीय परिवार में, मध्यम वर्गीय परिवार में भेल छल। की जानबै तऽ डॉक्टर सर सी वी रमन के जन्म कतऽ भेल छल? डॉक्टर चंद्रशेखर वेंकट रमन के जन्म अहाँके 7 नवम्बर 1888 ईस्वी के तमिलनाडु राज्य के प्रसिद्ध शहर त्रिचनापल्ली में एक कहि सकै छी मध्यम वर्गीय परिवार में भेल छल। किनक जन्म? Doctor sir C V Raman के, जिनका नोबेल पुरस्कार सब सेहो भेटल छलनि। की चलै छी क्वेश्चन नंबर 6 पर। श्री कृष्ण के दामोदरक अधनवे हरि दामोदरक पदवी कोना भेटलिन? श्री कृष्ण के हरि दामोदरक पदवी कोना भेटलिन? ध्यान तऽ जमला अर्जुनक गाछ खसला उपरांत श्री कृष्ण के बान्हल खोल, यानी कि जे बांधल छलै रहए, जानते छी ने, भगवान श्री कृष्ण के उखड़ि में हुनक मैया यशोदा बान्हि दै छथिन और भगवान श्री कृष्ण जे छै हुनके आंगन के किनारा में दूगो गाछ छल जकर नाम की छल? जमला अर्जुन। तऽ ओहि दुनू गाछके उद्धार करबाक लेल उखड़ि घुरकेने घुरकेने ओहि दुनू उखड़ि की करै छथिन? ओहि गाछमे फँसाबै छथि जाहिसँ ओ गाछ दुनू गिर जाइ छथि आओर जमला अर्जुनके उद्धार भऽ जाइत अछि। की जानबै? तऽ जमला अर्जुनक गाछ खसला उपरान्त कृष्णके जे बाँधल छल ओखलीसँ हुनका बन्धनके खोलै छथि की के मैया यशोदा। दौड़ कऽ आबै छथि। बताउ, जेनाहिते नहि नेहरू गाय हुकरै छथि तऽ ओकर मैया दौड़ कऽ जाइ छै, ओनाहिते जे जखनी अर्जुन जमला अर्जुनके गाछ खसैत अछि, जानबै मैया यशोदा जेहने अवस्थामे छलथिन ओनाहिते दौड़ कऽ आबै छथि। पता नहि हमरा लल्लाके ऊपर गाछ खसि पड़ल हन कि सुरक्षित अछि कि नहि सुरक्षित अछि। उएह ठाम हुनका कृष्ण दामोदरक पदवी भेटैत अछि जमला अर्जुनक गाछ खसलाक उपरान्त। किनका? भगवान श्री कृष्णके। 7 नम्बर, सोहर कोन तरहके गीतके कहल जाइत अछि? सोहर कोन तरह गीतके कहल जाइ छै? देखियौ तऽ सोहर जे छै अहाँके बच्चा जन्मके अवसर पर गाय जायवला नहि गीत होइ छै, यानी बच्चाके जन्मके शुभ अवसर पर जे आबै छै बधैया मांगै लए औरत सब चाहे पुरुष सब आबै छथि की, ओहि गीतके अहाँके सोहर कहल जाइ छै। की यानी सोहर जे छै बच्चाके जन्मके अवसर पर गायल जायवला गीतके सोहर कहल जाइत अछि। देखते हेबै गाँव घरमे जे बेसीके विशेष कऽ गाँव घरमे पुत्र, ओना पुत्रियोमे आबै छथि मुदा पुत्रमे बेसीके मानदान होइ छथि हुनका सबके, तऽ बच्चा जन्मके अवसर पर जे बधैया मांगै लए देखैत हेबै सबके आङ्गनमे आबै छथि तऽ ओहि गीतके जानबै अहाँके सोहर कहल जाइ छै। नेक्स्ट, जनक की की प्रतिज्ञा छलनि तकर निर्वाहन निर्वाण जन देबै कोना भेलनि? जनक जी के की प्रतिज्ञा छलनि? जनक जी के की प्रतिज्ञा छलनि तकर निवारण कोन तरह भेलनि बतैयौ। देखियौ तऽ राजा जनक के प्रतिज्ञा छलनि जे एहि शिव धनुष के तोड़ता हुनके संग सीताजी के विवाह होइत। किनका? सीताजी के विवाह होइत। आ भगवान राम जनिते छी ओहि धनुष के तोड़ैत अछि आ हुनका संग माँ सीता के विवाह भेल। की तेहन भाई जनक के प्रतिज्ञा की रही हो? तऽ जनक जी प्रतिज्ञा केलखिन रहए जे एहि शिव धनुष के तोड़ि देता हुनके संग अपन पुत्री सीता के हम विवाह करब। तऽ प्रभु श्री राम जे छै अहाँके ओहि शिव धनुष के तोड़ैत अछि, तत्पश्चात हुनका जे छै माँ सीता यानी माँ जानकीसँ विवाह सम्पन्न होइत अछि। चलू 9 नंबर क्वेश्चन, छुतहर शब्दक की अभिप्राय अछि? छुतहर, छुतहर शब्दक की अभिप्राय अछि? ध्यान देबै तऽ छुतहर शब्दक अभिप्राय अछि कि घैल, एके घैल जे ध्यान देबै एके माटीसँ दू घैला बनै छै। की एगो घैला अहाँके नायिकाके काजमे आबैत अछि आओर एगो घैला जे छै अहाँके मरलाके उपरान्त यानी मरलाके बाद जे छै श्मशान घाटमे उएह घैलाके काम आबै छै। जनिते छी ने एके यानी कि छुतहर शब्दके अर्थ की होइ छै? छुतहर शब्दके अभिप्राय अछि कि घैल माटि एके घैलसँ दूटा घैला बनैत अछि। एकटा घैला नायिकाके काजमे आबैत अछि, नायिका अपन डाँड़पर लऽ कऽ नृत्य करै छथि आओर उएह माटिसँ बनल जे घैल एगो होइ छै ताहि घैलके प्रयोग जे छनि ध्यान देबै अहाँ किनको मरनाके उपरान्त श्मशान घाटमे ओकरा प्रयोग कयल जाइ छै। तऽ जे श्मशान घाटमे प्रयोग कयल जाइ छै ओहि घैलासँ लोकसभ छुआछूत मानै छथि, मुदा जे नायिकाके कमरपर डाँड़पर जे लऽ कऽ ओ नृत्य करै छथि हुनका लोक सभसँ बेसी मानै छथि। की चलू 10 नंबर क्वेश्चन, दीनानाथ पर परिवारक कतेक सदस्यक आर्थिक निर्भरता छलनि? ध्यान देबै, ओवरलोड जानते छी ने, ओवरलोड पार्ट। दीनानाथ पर परिवारक कतेक सदस्य सदस्यक आर्थिक निर्भरता छल? किनका ऊपर? तऽ दीनानाथ जी पर। ध्यान देबै, दीनानाथ पर परिवारक 8 सदस्यक आर्थिक निर्भरता छल। कते? 8। दीनानाथ पर की? दीनानाथ पर परिवारक हुनका ऊपर 8 गो जनसंख्या के वृद्धि तऽ खुद दीनानाथ कऽ रहल छलखिन रहे। की यानी कि अपना परिवार के ओवरलोड स्वयं दीनानाथ करै छलखिन रहे, मुदा अपने जे छै अहाँके ओवरलोड रिक्शा पर बैठे वाला आदमी सबके पकड़ि पकड़ि कऽ चलान करै छल। के यौ? दीनानाथ छै ने। दीनानाथ पर परिवारक 8 सदस्यक आर्थिक निर्भरता छै। एहिपर देखियौ 8 10 गो क्वेश्चन आइ छल, आइके सेशनमे मात्र 10 क्वेश्चन। ठीक छै, कते? 10 गो छै ने। दीनानाथ पर परिवारक कतेक सदस्यक आर्थिक निर्भरता छलनि? तऽ दीनानाथ पर परिवारक 8 सदस्यक निर्भरता छल। कए गो? 8 गो। कए गो? 8 गो। ठीक छै, चलू तऽ भेल आइके क्लास एहि जगह समाप्त। ठीक, मात्र छल क्वेश्चन कए गो? 10 गो लघुत्तरीय क्वेश्चन। चलू तऽ क्लास कथी करै छी हम समाप्त। तऽ मिलै छी काल्हि पुनः अहाँ सबसँ, काल्हि एगो नया क्लास लऽ कऽ 7 से 8 हिन्दी। हिन्दीमे अहाँके लघु उत्तरीय आओर MCQ question दुनूके दुनूके समावेश अहाँके जरूर रहत। ठीक जानबै, दुनूके समावेश जरूर रहत अहाँके काल्हिके एग्जाममे 7 से 8। आ ताहिके बाद अहाँके प्रयास रहत मैथिलियोमे कुछ VVI, कमसँ कम काल्हि 20 गो लघु उत्तरीय क्वेश्चन लऽ कऽ हम आयब। ठीक छै, चलू ओतहिसँ क्लासके हम करै छी समाप्त। तऽ गुड नाइट सब सबके, शुभ रात्रि, जय श्री राम, राधे राधे।